नमस्कार, अहाँ सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम है आशुतोष। देखियौ, बिहार विधानसभा चुनाव के पहिल फेज के लेल आई मतदान के प्रक्रिया समाप्त भऽ गेल, यानी आई वोटिंग भऽ गेलै पहिल फेज के 121 सीट के लेल। आब कतेक प्रतिशत रहलै बिहार के 121 सीट पर वोटिंग के एवरेज जे रहलै ओ छै 60.18 परसेंटेज, मतलब 60.18 18% वोट जे छै से एवरेज वोटिंग रहलै। 121 सीट के बात कऽ लिअ तऽ ओहिमे बेगूसराय सबसँ टॉप पर छै और पटना सबसँ नीचा छै। तऽ बेगूसराय के परसेंटेज कहि दै छी, वोटिंग परसेंटेज 57, sorry, 67.32%, जखन कि पटना के वोटिंग जे छै से 55.02% रहलैए। ई वोटिंग के अहाँ डेटा अहाँके कहि देलहुँ। ई शाम के जे छै, साँझ के 5 बजे तक के ई आंकड़ा छै, साँझ के 5 बजे तक के। ओहिके बादो जे लोग लाइन में लागल छलखिन हँ ओहो वोटिंग देथिन तऽ फाइनल आंकड़ा बाद में एतै। संध्या 5 बजे तक के ई आंकड़ा छलै। ओहिके बाद देखियौ, फर्स्ट फेज में जे हाई प्रोफाइल सीट छलैया ओकर जिक्र कऽ ली कनी। नेता प्रतिपक्ष बिहार विधानसभा तेजस्वी यादव के राघोपुर विधानसभा, खुद तेजस्वी यादव ओतऽसँ चुनाव लड़ि रहल छथि एक बेर फेर। तेज प्रताप यादव महुआ विधानसभा, सम्राट चौधरी तारापुर, विजय कुमार सिन्हा दुनू डिप्टी सीएम छथि लखीसराय। एहिके अलावा मैथिली ठाकुर और खेसारी लाल यादव दूटा पैघ सेलिब्रिटी फेस जे छै सेहो चुनाव लड़ि रहल छलथि। मैथिली ठाकुर दरभंगा के अलीनगरसँ और खेसारी लाल यादव जे छै से छपरासँ। तऽ ई 6 गो जे सीट छै जाहिपर पूरा देशके नजर रहतै, हमरा लागैए कि सबके जे ओहि क्षेत्रके मतदाता नहि हेतै ओकरो जे छै से एहि सीटपर इंट्रेस्ट जरूर हेतै। एहिके अलावा सी एम नीतीश कुमार आओर लालू प्रसाद यादव आइ दुनू वोट करऽ गेला, अपन अपन मतदान डाललथि। तऽ कुल मिलाकऽ ई तऽ छलै आइके फर्स्ट फेजके वोटिंगके जे किछु कमोवेश 2 लाइनमे अहाँ लग हम विश्लेषण लऽ कऽ एलहुँ हँ। ओहिके बाद जे छै बात कऽ ली कि ई जे पहिल फेजमे हमसब घुमलियै अलग अलग सीट पर, लिमिटेड सीट पर घुमलियै, ई नहि कहि सकै छी कि बहुत जगह घुमलियै, लेकिन जतेक सीट पर घुमलियै एकटा कॉमन बात हमरा सबके सामने आयल। ओ कॉमन बात ई रहै कि जे महिला वोटर छै, महिला वोटर ओ इंटैक्ट रूपसँ नीतीश कुमार आओर नरेंद्र मोदी के वोट केलकैया, हमरा सबके जे अनुमान है। और जे योजना छै, चाहे ओ केंद्र के योजना होय चाहे स्टेट के योजना है, ओहि पर महिला वोटर जे छै से बहुत मेजोरिटी में, बहुत पैघ संख्या में जे छै से एनडीए गठबंधन के वोट देलकै। ओकरा लेल कोनो ई मैटर नहि करै छलै कि ओतऽ ओकर प्रत्याशी के छै, नीक छै कि बेजाय छै, जे प्रत्याशी होय ओ बस एनडीए नीतीश कुमार और नरेंद्र मोदी के चेहरा देख के एनडीए के वोट केलकै। महिला वोटर के बात कहि रहल छी। युवा वर्ग में जरूर ई देखल गेलैया कि परिवर्तन चाहि रहल छै युवा, लेकिन ओहियोमे युवा वर्ग जे छै से 3 तरहके डिवाइडेड छै। किछु छै एन डी ए के पक्षमे नरेंद्र मोदीके नाम पर, किछु तेजस्वी यादवके ओहिमे फैन फॉलोइंग छै, आ थोड़ेक बहुत जे छै से प्रशांत किशोरके सेहो फैन फॉलोइंग देखऽके भेटल। हालांकि आब ई 14 तारीखके पता चलत कि युवा किम्हर वोट देलखिन हेँ। ओहिके अलावा जातीय समीकरणके बात कऽ ली तऽ एहि फर्स्ट फेजके जतेक सीट पर इलेक्शन भेलैए, जे जे सीट पर हमसब घुमलियै ओहिमे एकटा बात क्लियर छलै कि जे कास्ट जिम्हर छै, मतलब जे कास्टके वोटर जिम्हर छै ओकरा साथे इंटैक्ट देखिया देख मतलब देखऽमे एलैए। जेना एम वाई समीकरणके बात कऽ ली तऽ ओ इंटैक्ट रूपसँ जे छै से तेजस्वी यादव आओर महागठबंधनके साथ छलै, एहिमे कोनो दू राय नहि छलैए। कएटा सीट एहन छै जाहिपर फैमिली जो सॉरी फ्रेंडली फाइट जे छै से सेहो छलैए, तऽ ओहि सीट पर की नतीजा अबै छै ई तमाम चीज आगाँ जे छै से रिजल्टमे पता चलतै। लेकिन मोटा मोटी बात अगर निकलि कऽ एलैए ई पूरा फर्स्ट फेज के इलेक्शन में तो वो वएह छै कि महिला वोट इंटैक्ट भऽ कऽ एन डी ए के तरफ छलै। युवा वर्ग में डिवीजन छलैया, केओ नरेंद्र मोदी के ककरो लग फैन फॉलोइंग छलै तऽ ककरो लग तेजस्वी यादव के प्रति, ककरो लग प्रशांत किशोर वाला बदलाव के लहर सेहो छलैया, लेकिन ककर संख्या कम छै आ ककर संख्या बेसी चुनाव में पता चलतै। ओहिके बाद एहि चीज के विश्लेषण कयल जा सकैया। और मैथिली ठाकुर के की होइ छनि, खेसारी लाल यादव के की होइ छनि, तेज प्रताप और तेजस्वी यादव के की होइ छै, तेजस्वी यादव के सीट पर चुनौती छै भयंकर। ओहिके अलावा सम्राट चौधरी तारापुर और विजय कुमार सिन्हा, आइ हुनका झड़प सेहो भऽ गेलनि मतदान के दौरान, वोटिंग के दौरान आरजेडी के एमएलसी से। तऽ ई कुल मिलाकऽ फर्स्ट फेज इलेक्शन के ई विश्लेषण छलै। बाकी देश और दुनिया के तमाम, मिथिला के तमाम खबर के लेल मिथिला माइक देखैत रहू। सहयोगी गौरव मिश्रा के साथ हम आशुतोष झा, नमस्कार।